कलकतिया वाली फिल्म में जे विलेन के रोल लेने वो हमरा साथ में छथि, की नाम भेलै अहाँके? जी, संपूर्ण दर्शक भगवान सब हमर नमस्कार। हम बैजनाथ शाह और सिनेमा के नाम भैरव यादव। हाँ, भैरव यादव कतऽ अहाँके घर भेलै? जी, हम नेपाल के रहऽ वाला छी। हमर घर सिरहा जिला कल्याणपुर हमर घर भेल। कल्याणपुर भेलै। ताहिमे जे से अहाँ विलेन के रोल केलियै तऽ की केना मिलल रहै चार्ज, की केने रहियै, क्या केना? नहीं, हमर चार्ज किनका, हम भोजपुरियो सिनेमा केने छी, नेपालियो सिनेमा केने छी, मैथिली। ई हमर मैथिली पहिल पहिल नहि तेसर सिनेमा छल हमर। भोजपुरी में कोन कोन में केने रहियै? भोजपुरी में 16 दिसन घर हमार। अच्छा। तकर बाद मजाक। नेपाली में अहाँ कथी माइती घर, नेपाल में प्रख्यात चलि रहल छै। और ई सिनेमा हमरा अपन भाषा, हमर अपन भाषा, हमर संस्कृति के भेला कारणसँ भी ई सिनेमा में बेसी उत्सुकता लऽ कऽ ई सिनेमा एकटा सहयोग के रूप में हम केने छियै अपने। तैयो किछु तऽ चार्ज केने भी नहि? और चार्ज की केने छियै तऽ ओ अपने के ई मीडिया मार्फत कहला नहि मिलतै। मतलब जे भेलै मिला जुला कऽ। बहुत नीक, बहुत नीक। जय मैथिली, जय मिथिला। जी, कलकतिया वाली फिल्म के अहाँ कथी छियै? ओहिमे कोनो किरदार नहि छै, ओना डांस कोरियोग्राफर छियै। कोरियोग्राफर यानी डांस बतबै छै, सिखबै छै? सिखबै छै। अच्छा। हमर कोनो किरदार नहि छै। सबसे बड़ा बात छै कि अपना मैथिली कल्चर के सब बचा रहल छै, कल्चर के नाम आगाँ बढ़ा रहल छै। सबसे सौभाग्य के बात ई छै कि ई फिल्म कलकतिया वाली बनायल गऽ सबसे नीक फिल्म बनायल गऽ आ कल्चर से जुड़ल फिल्म छै। हम चाहब कि मिथिलांचल। अच्छा, ई कथी पर आधारित है फिल्म जे से लव स्टोरी पर या की केना? ई छै सामाजिक आधार पर छै, बेटी पर छै कि एक समाज में बेटी के ऊपर की अत्याचार भऽ रहल छै, की दिक्कत भऽ रहल छै। तब कलकतिया वाली के ई रोल छै जे ओ चीज के निवारण करै छै कि बेटी समाज में केना रहतै, गुंडा से केना लड़तै आ केना बचि के चलतै। चलू, ओहि लागी ई फिल्म बनल छै। बड नीक फिल्म छै। हम चाहब कि सब दर्शकगण आशीर्वाद दियौ जे आगाँ और काज नीक करी और फिल्म और नीक से नीक मैथिली बनाउ, अपना मैथिली कल्चर के आगे बढ़ा के रखू। तऽ अहाँके की नाम भेलै? हमर नाम भेल अर्जुन खान। हम एलियै दरभंगा से। अहाँके घर कतऽ है? दरभंगा। अच्छा, ताहिमे अहाँ केना संपर्क केलियै? हम आइ से नहि, हम हिनका सबके कम से कम 15 साल से जानै छियै, 15-16 साल से। तब हम डांस स्कूल भी चलेलहुँ हँ 10 साल तक, आर कुमार पुस्तकालय में। अच्छा अच्छा। और गोवा झा सब हमर सबके अपन क्लोज आदमी छै। हम चाहब सब दर्शकगण से कि फिल्म देखियौ और अपना मैथिली कल्चर के भाव के समझियौ कि की बताबि रहल छै समाज के लिए, की मैसेज है। ताहिमे अहाँके कते की खर्चा मिलल है? मतलब फिल्म वाला में अहाँके किछु कथी मिलल है? खर्चा तऽ एहिमे कम से कम लागत लागल छै 30-35 लाख के लागत। नहि, अहाँके कते मिललै ओहिमे? हमरा छोड़ि दियौ। नहि, तैयो किछु तऽ हेतै ने? अहाँ सबके आशीर्वाद भेटल गऽ वएह बड़ छै। नहि, तैयो किछु तऽ हेतै ने कि अहाँके परसेंटेज पर है कि केना है? सबके अपन अपन एक रोज होइ छै, जेना एक लेबर के रोज होइ छै ना, तैयो लगभग एक्टरो के रोज होइ छै। तैयो कते अहाँ कमा लेने हेबै फिल्म से, या एखन परसेंट पर छलै कि अहाँ रोज पर भऽ गेलै, अहाँके फिक्स छलै? परसेंट पर नहि छलै, रोज पर छलियै। एक दिन के हम 3000-4000 रुपया चार्ज करै छियै। तऽ कए दिन एहिमे लगलै फिल्म में? फिल्म में कम से कम 1.5 महीना ऊपरे काज में लागि गेलै। 30-35 लाख के लागत के फिल्म छै। अहाँके मतलब 3000 के रोज छलै, जाहिमे 30-35 दिन जे है से लगलै अहाँके। चलू, बहुत बहुत जे है धन्यवाद अहूँके। ओना तऽ आयल छलियै हम कलकतिया वाली फिल्म केना चलि रहल है, केना की भीड़ है, केना टिकट कटा रहल से जानकारी के लेल हमरा संगमे मिल गेल छथि हमर दर्शक। की नाम भेलै अहाँके? सब दर्शक के प्रणाम। हमर नाम भेल नरेश मंडल। जी, कतऽ घर भेलै? हमर घर भेल बेला। जी, तऽ एहि बीचमे हमरो किछु दर्शक मिल जाइए, जेनाकि पहिलुको बेरमे आयल छलियै तऽ किछु दर्शक मिल गेल छल, लेकिन अखन तऽ एहिठाम जे सब कोइ कलकतिया वाली के देखै लए। अहूँ कलकतिया वाली के देखायल छी? जी, हम वहाँ कलकतिया वाली के देखे लए आयल छी, कहियो नहि देखने छलियै। फिल्म देखायल छी, कलकतिया वाली के देखायल छी? कलकतिया वाली के देखबै, हुनकर फिल्मो देखबै, केहन बनेने छै, केना छै। चलू, कलकतिया वाली तऽ शायद नहियो भेटत, फिल्म अहाँ देख लेब। हाँ। और एकटा दर्शक हमरा साथ में छथि जे इहो कहै छथि। अहाँ की नाम भेलै? रंजीत कुमार सिंह। कतऽ घर भेलै? बरवा। बरवा। अहूँ वीडियो हमर देखैत रहै छी? जी जी जी। चलू, एकटा और दर्शक हमरा मिल गेल। ओना तऽ हम कलकतिया वाली के फिल्म केना चलि रहल है, किया तऽ हमर ई अपन शहरे जयनगर, तऽ एहिठाम केना चलि रहल है ई बात के माहौल के जायजा लैके रहल छलियै, लेकिन एहि बीच में हमरो कएटा दर्शक मिल जाइए। ई दृश्य हॉल के अंदर, ई सिनेमा हॉल तऽ नहि है, लेकिन प्रोजेक्टर के माध्यम से पर्दा टाँगि कऽ एहि पर देखल जा रहल है। अहाँके देखा दी, ई सब दर्शक बैठल है, देखियौ प्लास्टिक के कुर्सी पर। आ ई टेम्प्रोरी हॉल बनाओल गेल है, एहिमे जे से चलि रहल है। अच्छा।